कते नीक बाप रे, कते नीक कान गो, कते नुनुआगर देखै न। ई बकरी बड़ी खानदानी। कपार दारुआ बकरी खानदानी करै छियै। घर में सैटा हेक मुइक के घिना देलकै बकरी। अहाँ आइ नहि बेचलियै। 100 टाका हम खोलि के खेत में भगा देब। आ गायो भैंस जे या तकरो बेच दियौ। आ दूध के चाय पिए में केहन नीक लगै छौ। नहि पीबै से छोड़ि देबै। ई घिनबै छै हम हर बेसा कुटी काट, गोबर उठा, घास काटि के ला। जन छी अहाँके। भैंसो बेच लेबी? सब चीज बेच लेबै, हमरा नहि चाही किछु। बकरी देखियौ कते घिना करै। देखियौ तऽ एकर जन छी। ई हकते एकर सफा करी। औरत रे, अपन जा भैंस छियै, माल छियै, जाल छियै, अपना लोग नहि करते, लोग कर देलिया दिया। लोग नहीं करता। देखियो तो कते घास और वो छै चारू बगल, खर पतार छै, तब जाके चारू बगल से। ई देखियो तो घिना ए! देने छै। कल के बकरी के पीछे में दुईटा दुकान ये, एकटा में करुआ तेल, एकटा में घुघनी बादाम। ये घुघनी बादाम। खा रे कपर जरुआ बकरी के घुघनी बादाम कह के कपर जरुआ कहाँ के। पैकारो एते तब ने बेचबा। पैकार नहीं अबै छै। अहाँ ले जाके खे जाओ तऽ बाजार में बेच देब। ए सफा कर, मगज हैंग करै छी। देखी रे रिस उठा अहाँ कह देली हम। एकटा काम करऽ पड़ै छै तोरा, नाके बताम। नहीं लहरतै। दोसर बहरिया हम क्या अनबो? आ मंगनी में छी, दोसर बहरिया क्या लेबै? मुँह गोदे के बैठ दै छी कोर फुट्टा। तऽ काम करबी नहि तऽ हम क्या देबो? ता के क्या दे, कनी क्या दियो ना अहाँ। करू। एते घिनायल छै कपड़ जरुआ कहाँ के बजर खसुआ। एकटा दूध नहि दै छी आ तब हमरा गिरहतनी के गारि सुनबै छी। बेच लेबो हम। हँ, अरे सरस बारू नहीं गर्दा पड़ै छै। हा हा हा। हौ, सुनै छियै तू गाय बेचबह? जा। हँ। हाँ। हँ हँ। आ गाय बेच भैंस छै हमरा दूरा पर। ए, हमरा गाय लेबाक अछि। अही नहि छै जर्सी गाय? हाँ, जर्सी भर गाय। कर भर खर तोरा कोलेस्टेन के। हमरा दूरा पर बकरी इंग्लैंड से छै लॉन्च केलकै। आ भैंस मात्र छै। आ ई कहै छै जर्सी गाय छै। ई गाय छियै जर्सी? ई छियै हाइब्रिड गाय। जतऽ मन चाहू, कतौ मेजबानो गेलियै, कोरा ओकर लए लिअ, चाहे गाड़ी पकड़ पछाड़ी में लए लिअ। घर परिवार के लोग चाय बना के दिया नहीं दिया, अहाँ दुहि लिअ एकरा। ई छियै हाइब्रिड गाय आ चाय बना के पी लिअ। ठकना। की गे माय? अरे, ई तऽ कानो लगै छै बकरी जकाँ, सींगो लगै छै बकरी जकाँ। देखी तऽ, देहो हाथ लगै छै, थानो लगै छै, टांग हाथ लगै छै बकरी जकाँ। तऽ केना के तू कहै छी जर्सी गाय छै रे? माय के कहै छै मॉडल वाला गाय छियै। मॉडलाइज, मॉडलाइज, मॉडलाइज। मॉडलाइज। हाइब्रिड। देखै छी ने रे ठकना, बकरी नांगेर जकाँ तोरा लगै बहुते छै। बहुते अजले पहले ए, देखी गाय का। नांगेरो लगै छै बकरी। हाँ, गाड़ी में लाद लिया, संगे कतौ जाइ छियै तऽ गाय दूध के खा लिया। हाइब्रिड गाय। नहि ले, ई बकरी छै। तोरा दिमाग ई कतऽ छौ? हैं, बकरी जकाँ लगै छै। जोरियो देखै छी ने, पतरका बकरी जकाँ बान्हने छै। ए, जतनी वजन न दे ततनी टा ने जोड़ी देते, मूर्ख आदमी। कोई एकरा ठकि लेतै? नहि माय गे। बकरी छै रे ई रामला। हाइब्रिड गाय छै। तू बात करी छी। कारी। एकर बच्चा बकरी ई छै। कारी हाइब्रिड, कारी हाइब्रिड गाय, कारी गाय द्वार पर बनाओ। देखी तऽ माय, ओहो गाय। हिंदू सबका महान ई अथी अछि, शुभ अछि, शुभ। नहि रो फेकना, यो बकरिए छियै। देखै छी कान, देखै छी भागै छै, फुर्र सना उड़ै छै नांगर। ए बुढ़िया, ए फेकना। हँ भैया। थानो छै। पुरना जमाना के लोग छै बुढ़िया। तोरा हाइब्रिड गाय लेना छौ? हँ हँ, लेबाक छै। ई दुईटा गाय तोरा पैसा लगतो। गाय के ई छोटका बछा, एमे तोरा संठी के हर लगा तोरा खेत जोत लेबी से बरद छी। ठकना, ठेका जेबै मंगनी में, बुझली? हमरा बकरी ओकरा जकाँ कही ने लगै हमरा छै। किया कहै छै? ओकरा कही, पूछी ने जे ई ठकै छौ कि, पूछी ने ओकरा से। सुनी। कह। गाय के आँखि एते तेर छै, बकरी के आँखि देखै छी हथनी हथनी छै। अरे ठकि ठकना। लेतौ। एकरा समझाओ, हाइब्रिड में सब चीज मॉडलाइज भेलै दुनिया गेमैया। हँ, कही ना। तू ठकना के माय नहि छी, तू साक्षात लक्ष्मी छी। तू एहन एहन किने बेचे वाला सामान बहुत अपना जिंदगी में केलिए मैया। बहुत कारोबार के लिए। बहुत चतुर छी तू। चाहबी तऽ हीरा के हीरा या सोना के सोना बना सकै छी। तोरा एते जे चौगिर्दी करै छी तू अपना कमाई के बल पर, की कमैया? करै छी एकरा। करबै तऽ हम बुढ़िया जेबै हम। दुनिया में तू ककरो से ठका नहि सकै छी गे मैया। कहियो ना हम ठकेलियै रामलाल। हाँ, ताहि दुआरे हम तोरा ठकबा। ई हाइब्रिड वाला गाय छै, भरखर भरखर लंच केलकै या, बुझली? लए ले फकना, ठीके कही। मैं तू देख ले, देख सुन के ले छी ना। दुईटा गाय पैसा के, ई छोटका बछा फ्री में। लए ले, एकटा फ्रीए में दै छै। दुनू एक बेर नहि ले, मैं ओते पाइ नहि लेने छियै। कमे छै। दामे कते? कते? बौआ आना सुन, दुनू दए दे, एकटा के दाम तऽ हम दए दै छियै, कमे पैसा, गरीब आदमी छै। आ एकटा हम पैसा आबिय हम नहि नहि दुआरे। 5000 टका में दुनू? हाँ, दुनू। दुनू जर्सी गाय 6 5000। हाँ छै। निकाल। देखी देखी। हैया, छै, कनी मनी कमल छै, घुरियो के दोसरो दिन एते विश्वास कर ना हमरा। एकदम विश्वास विश्वास नहि छै। अगे ले खोल, हम आशिक दै छियो जर्सी गाय के। दूध देतै ना? दूध बहुत देतै। हाँ ना? ब्रीड गाय छै। खोल ना फकना। अहाँ जे लोटा तर में राखबै दुहै ला दुनू के दाम किरना छै। आ लोटा भरि के घैलो भरि जायत। दुनू बेच देलियै? हाँ, दुनू, ई बछा फ्री। दऽ एकरो लऽ चल। ले, आशीर्वाद दए दे बौआ। जुग जुग जी हाँ। खूब दूध देतै खूब ना? दूध दिहा। दुनू छाक। दुनू छाक। अगा देखी। मैं गई आब कोनो गाम जायब तऽ गाय संगे लऽ कऽ चलि जायब की? सगुन बनि गेलौ। चलू। ए, चल। एकरो ने ने चल। एकरो लऽ कऽ चल। मंगनीये जो, दए मंगनी में देने जाके भऽ गेल गाय। छै। अपना। तीन टा भेलै, चल ना। चल चल चल। आयो रामलाल जी। हाँ। एकटा बात कही अहाँके? की? अपना अंगना में तऽ भैंस आ बकरी मात्रे, तऽ उ जर्सी गाय बना के केना बेच देलियै? यहाँ तऽ खासियत छै कनिया, बुझलियै? भने अहाँ बेच देलियै, हमरो घिना सब दिन बाहर पड़ैत रे। जकरा हाथ में स्कीम छै ने, ओ दुनिया में कहियो भूखल नहि मरि सकै छै। सोना के हीरा बना के बेच सकै छी। जकरा माथा में कपार में केस नहि छै, तकरा साथ हम ककही बेच सकै छी। बाल का हीरा बना के बेच सकै छी। सचे? हाँ। वहाँ बात छै, जो ने करे कमाल वो करे रामलाल जी ना, रामलाल जी। अरे वाह, अरे वाह। ए मकु मकु भए गेलै केना के, हम बहुत घिनालो रे सब दिन अरे सफा टका करऽ। राखू। भने बेच देलियै। हाँ। चलू। अहाँके टेंशन पर जे कोई न करे छै कमाल, ओ करे छै ओ करे छै रामलाल जी। फूल मतिया के रामलाल। गुड, चलू। अपने सबसँ आग्रह अछि जे अपने सब मैथिली वीडियो जे अपने सब अखन बहुत सारे अश्लील जे बना रहलहुँ हँ, खराब जे बना रहलहुँ हँ, एकरा जे छै से अपने सब अविलम्ब रोकल जाय। जे हमरा मिथिलाञ्चलके जे एकटा खासियत छै, एकटा जे संस्कृति छै, एकटा परम्परा छै, ओहि परम्परापर अपने सब आक्षेप नहि लगाबी। सम्पूर्ण परिवारके साथ कॉमेडी सीरियल, फिल्म आओर चुटकुला हमसब देखऽ पाबी, ई हमरा मिथिलाञ्चलके संस्कार आ परम्परा छी। तैँ सम्पूर्ण कलाकार बन्धुत्वके जे हमर आग्रह अछि, प्लीज अपने सब निकालै लेल निकालू, बहुत सारे चीज निकालू। सब दिन अखन मैथिलीमे गीत सङ्गीत कॉमेडी सब दिन निकलैत है, लेकिन बढ़िआँ निकालू। हमर मिथिलाके देश आ विदेशमे रहनिहार सम्पूर्ण आदमी बढ़िआँसँ देखै, बढ़िआँसँ लाइक करै आओर हमरा अहाँके धर्म संस्कृतिपर जेना साइडमे जे देख रहल छी आओर भाषा सबके जे अश्लील निकालि निकालिकऽ अपन लोक अपना जानैत कहैए जे हम चर्चामे आबै छी, लेकिन चर्चामे नहि आबिकऽ ओसब धाराशाहीके ओर जा रहल छै। तैँ सम्पूर्ण कलाकार बन्धुत्वके, कलाकार मित्रके हमर आग्रह अछि, कम्तीमे अपने सब मैथिलके स्वच्छ आ सफा राखू, तखने हमर मिथिलाके धर्म संस्कृतिके जगेरना भऽ सकैत अछि। आओर एकटा हमर कलाकार बन्धुत्वसँ आग्रह अछि कि अपने ई अश्लील गीत सङ्गीत नृत्य आ वीडियो जे बनाबै छी तऽ अपना परिवारमे बैठि कऽ अपना मदर सिस्टर आ के सङ्ग बैठि कऽ देख सकै छी। अगर जँ नहि देख सकै छी, अहाँ अपना नहि देख सकै छी, तऽ दर्शक माझ, श्रोता माझ अपने किया पठाबै छी? पैसा कमबैके लागि एते नीचा नहि गिरियौ ताकि धर्म संस्कृतिसँ खेलऽ पड़ै, तेना नहि कयल जाय। अगर अपने सबके ई मनमे बुझाइत हैत जे हम अश्लील करिके हम अगाडि बढ़ि जायब, चर्चामे आयब, तऽ ओ अपने कहियो नहि आयब। बाढ़ि पानि जे आबै छै तऽ बाढ़िए दऽ कऽ चलि जाइ छै, उछलि कूदि कऽ ओ अपन किनारा लागि जाइ छै। तैँ खीर पानि थिरे रहै छै। तैँ अपने सबसँ एकटा विनम्र अनुरोध जे हमर मिथिलाञ्चलके पवित्र छै, ओकरा पवित्रमे घोषणा करैत रहियौ।